नमस्कार। जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। धैर्यकांत से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। विद्युत प्राधिकरण द्वारा काल्हि से लोड शेडिंग में 1 घंटा के एमाले के असंतुष्ट जनजाति तथा मधेसी नेता गोप्य बैसार। पार्टी के ईमानदार नेता तथा कार्यकर्ता फिर से पार्टी में घुरते माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य बिष्ट के दावा। आ जनकपुरक रेलवे स्टेशन क्षेत्र तरकारी बाजार में अत्याधिक भीड़ भाड़ के कारण स्थानीयवासी समस्या में संबंधित निकाय मौन। नेपाल विद्युत प्राधिकरण काल्हि से दैनिक 1 घंटा लोड शेडिंग घटावत जा रहल अछि। प्राधिकरण आइ नव तालिका निकालि कऽ सप्ताह में 42 घंटा लोड शेडिंग हेतैक जानकारी देलक अछि। एहि पहिने सप्ताह में 49 घंटा लोड शेडिंग होइत आयल छल। नया तालिका अनुसार अब हफ्ता में 1 दिन 7 घंटा, 1 दिन 5 घंटा आ 5 दिन 6 घंटा लोड शेडिंग हेतैक। नदी में पानिक बहाव बढ़लाक कारणे लोड शेडिंग घटाओल गेल प्राधिकरण जनौलक अछि। नेकपा एमालेक असंतुष्ट जनजाति तथा मधेसी नेता एवं नव रणनीति तैयार करबा लेल विमर्श में जुटल अछि। 2 दिनक कार्यकर्ता जमघट के निष्कर्ष सुनाबऽ लेल अध्यक्ष झलनाथ खनाल राजधानी में पत्रकार सम्मेलन कर रहल समय में असंतुष्ट नेता सब धूलिखेलक एकटा रिसोर्ट में गोप्य बैसार कर रहल छलथि। मिरोबल नामक रिसोर्ट में उपाध्यक्ष अशोक राय सहितक नेता सभक जमघट भेल छलनि। नया पार्टी खोलल जाय या अन्य विकल्प के विषय में विमर्श केन्द्रित छल, स्रोत जनौलक अछि। स्रोतक अनुसार बैसार में पृथ्वी सुब्बा गुरूङ, मोहम्मद रिजवान अंसारी, शत्रुघ्न महतो सहित करीब 22 नेता सभक सहभागिता छलनि। जनजाति आ मधेसी के सवाल के पार्टी संबोधन नहि केने कहैत ई नेता सब संविधान विघटन से असंतुष्टि व्यक्त करैत आबि रहल छथि। एहि बीच पार्टी आयोजन केने कार्यकर्ता जमघट में अनुपस्थित होबयवला जनजाति आ मधेसी नेता के अनुपस्थित होबक कारण पूछक एमाले निर्णय केलक अछि। एकल जातीय पहिचान सहित संहिता में जेबाक मांग सहित पार्टीक औपचारिक कार्यक्रम बहिष्कार करैत आयल नेता सबके एकर कारण पूछल जेतैक अध्यक्ष झलनाथ खनाल बतौलनि अछि। पार्टी कार्यकर्ता जमघट के विषय में जानकारी कराबऽ लेल आइ राजधानी में आयोजित पत्रकार सम्मेलन में खनाल एहि बातक जानकारी दैत पार्टीक विधि में आबि कऽ अपन बात रखबा लेल असंतुष्ट नेता सब सँ आग्रह सेहो केलनि। एकीकृत नेकपा माओवादीक पोलिट ब्यूरो सदस्य तथा पूर्व मंत्री लोकेन्द्र बिष्ट मगर मोहन वैद्य नेतृत्वक नवगठित नेकपा माओवादी में गेल ईमानदार नेता एवं कार्यकर्ता पुनः पार्टी में घुरि जेतैक दावा केलनि अछि। नेपालगंज में एकटा कार्यक्रम के संबोधित करैत दुनू पार्टी एकता के विकल्प खुल्ला रखने छै कहैत कोनो समय दुनू पार्टी एक भऽ सकैत अछि बिष्ट विश्वास व्यक्त केलनि। पार्टी सँ अलग भऽ कऽ गठित नेकपा माओवादी जनयुद्धक आधार में जन विद्रोह करब हास्यास्पद छैक हुनकर कहब छलनि। जनकपुरक रेलवे स्टेशन क्षेत्रक तरकारी बाजार में प्राय स्थानीयवासी सभक पैघ भीड़भाड़ रहैत अछि, जाहि सँ ओतुका तरकारी व्यवसायी के संगहि जगह के अभाव पैघ समस्या भेला पर संबंधित निकाय कोनो प्रकार के उत्सुकता नहि देखौने अछि। एहि संबंध में सुनी सहकर्मी मोनिका खतिवाड़ा द्वारा तैयार कयल गेल ई रिपोर्ट। ठेकेदार सभक लापरवाही के कारण एखन जनकपुरक विभिन्न तरकारी बाजार सब में स्थानीय सँ लऽ कऽ व्यापारी सबके पैघ मात्रा में समस्या भऽ रहल अछि। शुरू होबयवला वर्षा संग जनकपुरक सबसँ चर्चित स्टेशन एरियाक बाजार में बृहस्पति दिन ठेकेदार सभक कारण एक तरकारी व्यापारी के रेल में पिचा कऽ पैर कटा गेल छै। मध्यवर्गीय तरकारी व्यापारी अपन छिटा में तरकारी लऽ कऽ लीक साइड में बेचल समय रेल में ठक्कर देला सँ नाम नहि खुजल सकल एक गोटे महिला के पैर कटा गेल अछि। जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 1 में रहल बाजार में ठेकेदार सब 6 साल सँ ठेका लेलाक बादो कोनो किसिमक काज सब नहि केने बात सबके मालूम छल, मुदा बेर बेर ओ सब लीक साइड में नहि बेचऽ के आश्वासन देलाक बादो कोनो किसिम के सुधार नहि भेल अछि। उल्टे तरकारी व्यापारी सभक बात नहि सुनि धमकी दऽ रहल तरकारी व्यापारी रिंकू साह बतबैत अछि। ओ सब कतौ सुधार नहि केने, ओ सब अपना पेट के लागि करिए, अपना मन से बढ़ाबे, अपना मन से जे मन से करिए। हम सब बाजै छी तऽ हमरा सबके कोई वैल्यू नहि करे, जे करी से अपना पेट के लागि करे, अपने कमाई अपने खाई दोसर के मारे। स्टेशन एरिया में तरकारी व्यापारी सभक ठेकेदार 5 गोटे रहल अछि, मुदा एखन धरि कोनो किसिमक काज सब नहि केने अछि। किया पैसा सबके लोभ में ओ सब बात सब बहुत करैत अछि, मुदा काज में हेलचक्राइ कऽ कऽ आबि रहल अछि। बरसात के मौसम एलाक बादो ओ सब तरकारी बाजार में की सब नया काज करत। सुनी ठेकेदार राजकिशोर शाह के कहब। एमा ठेकेदारी कऽ सात सहितक अन्य व्यक्ति सब स्टेशन एरिया में रहल हनुमान मंदिर में वार्षिक 9-10 लाख रुपया दऽ कऽ आबि रहल अछि, मुदा एखन धरि नहि तऽ बाजार के विकास भेल अछि नहि तऽ मंदिर के। ठेकेदार सब व्यापारी सब जोड़े ठेका के पैसा उठाबऽ प्रति गोटे संग 1520 रुपया धरि लऽ रहल कहैत अछि आ लिखे काज के लेल आरो बेसी पैसा सब रहल अछि। मुदा सरकारी व्यापारी रिंकू साह भिनसर आ साँझ के कऽ 45 रुपया धरि लऽ रहल बतबैत अछि। ई बात गलती है कि 15 से 20 तक नहीं लेबै, 40 तक ल लेबै। हमरा सबके 40 रुपया, भिनसर के 20 रुपया और साँझ के 20। कहल छियै तऽ ओकरा सबके बोले कि 9 लाख में ठेका लेने छी, हम कतऽ से सकेबै। एम्हर सरकारी विद्युतकार प्यार कटायल बात के सेहो ठेकेदार साह अस्वीकार करैत अछि। ओ कहैत अछि कि सामान्य चोट मात्र लागल अछि, मुदा सामान्य चोट लागितो अभिभावक के रूप में रहल साह व्यापारी सबके लेल किछु नहि कऽ रेलवे कर्मचारी सबके दोष दऽ रहल अछि। रेलवे कर्मचारी के दोष उचित है, गेला तो गाड़ी झंडी नहीं देखा कऽ मतलब सरकारी आदमी के साइड नहीं कऽ कऽ मनमाना धंधा देखा नहीं केलक, जो बाजार के चक्कर तो बैंक कऽ साइड करै छै। प्यार कटायल ताहि महिला कतऽ अछि ताहि बारे में एखन केकरो पता नहि चलल अछि, मुदा एहि विषय में रेलवे कार्यालय के कर्मचारी सब ऊपर लगाओल आरोप रेलवे के ड्राइवर भोला ठाकुर अस्वीकार करैत अछि। गलत है, क्रिया गलत है कि जगह होइतो में पूजा लाइन पर बेचला, आखिरकार लाइन पर तरकारी बेचबे अकेला तऽ ओकरा खाली जगह से बेसी ओकरा लाइन पर ढोआ बेसी मिले, 25 रुपया ले, 30 रुपया ले। तरकारी वाली सबके कहना भोर में जे है जे गाड़ी सेंटिंग करे काल में जे है जे दिक्कत करे है, ठेकेदार सब जबरदस्ती बाजार लगबे है। कहितो में एते होइतो में तैयो बात नहीं माने ठेकेदार सब, ओहि लाइने पर बेचबे तरकारी सब। अमेरिया में जे है जे अमेरिया में ओनी छोड़ि कऽ आ ओहि खाली जगह में कहियो काल कनि काल दू चारि आदमी बेसी है, बाद बाकी लाइने पर बैसे है। ओ जे है जे रेलवे के नियम में जे है ओकरा रेलवे लाइन से रेलवे लाइन पर रहऽ के अधिकार ओकर नहि, ओकरा रेलवे लाइन के दुनू जते ओकर बैंक है जते ओकर जगह है ओहिके साइड में ओकरा कोनो चीज राखे के रहे के बैसे के। राजकिशोर साह, सुबोध साह, लक्ष्मण साह, जोगनाथ साह आ भोगेन्द्र साह 5 गोटे ठेकेदार सब रहल स्टेशन बाजार में एखन की कऽ रहल अछि आ हुनका सभक जे साउन 1 गते के कार्य योजना छै कि ऊ पूरा हैत कि इहो एक किसिमक आश्वासन रहल अछि। जानकी एफएम के लेल मनिका खतेौरा, जनकपुर धाम। राष्ट्रिय सहमति के लेल कहैत बैसल 4 दलक बैसार सम्पन्न भेल अछि। बैसार में राजनीतिक सहमति के आधार आ संभावनाक विषय में परामर्श भेल छल। दल सब राजनीतिक जटिलता समाप्त करबा लेल आपसी सहमति के कोनो विकल्प नहि रहल बतौलक अछि। सहमति के लेल दल सब विमर्श के निरंतरता देने बताओल गेल अछि। विमर्श के क्रम में एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड ओ सब तैयार रहल बतौलनि अछि। देश गंभीर मोड़ में रहला कारणे सहमति के लेल सबटा विकल्प खुल्ला रखबाक विषय में सेहो नेता सब बीच सहमति भेल अछि। संविधान सभा विघटन पश्चात आइ पहिल बेर बैसल बैसार में मधेसी मोर्चा सहित एकीकृत नेकपा माओवादी, कांग्रेस आ एमाले नेता सब सहभागी छलथि। बैसार कांग्रेस केन्द्रीय कार्यालय ललितपुरक सानेपा में भेल छल। एकीकृत नेकपा माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य तथा पूर्व मंत्री गोपाल किराती कहलनि जे वैद्य के नया पार्टीक हालत नेकपा माले जका भऽ जेतैक। सोलुखुम्बु के सदरमुकाम सल्लेरी में भेल साक्षात्कार कार्यक्रम में किराती वैद्य पार्टी फुटा कऽ समग्र में कहल जाय तऽ नीक केने टिप्पणी करैत मोहन वैद्य के हालत सहना प्रधान के जका हेतैक बतौलनि। नया निर्वाचन में वैद्य के नया पार्टी एकोटा सीट नहि जीत सकत कहैत ओ कहलनि जे एकीकृत माओवादी यदि सहानुभूति देखलक तऽ महासचिव बादल मात्र चुनाव जीत सकत मंत्री किराती के तर्क छलनि। साक्षात्कार में पूर्व मंत्री किराती कोनो हालत में अघन 7 गते भीतर चुनाव हैत आ चुनाव होबऽ नहि देलक तऽ एकीकृत नेकपा माओवादी जनविद्रोह में जेतैक चेतावनी देलनि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुर के तापक्रम 35 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। विद्युत प्राधिकरण द्वारा काल्हि सँ लोड शेडिंग में 1 घंटा के कमी, एमालेक असंतुष्ट जनजाति तथा मधेसी नेता सभक गोप्य बैसार। पार्टीक ईमानदार नेता तथा कार्यकर्ता फेर सँ पार्टी में घुरतैक माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य बिष्ट के दावा आ जनकपुरक रेलवे स्टेशन क्षेत्रक तरकारी बाजार में अत्याधिक भीड़भाड़ के कारणे स्थानीयवासी समस्या में संबंधित निकाय मौन। एखनुक समाचार एते समाप्त होइत अछि। पुनः जानकी समाचार ल उपस्थित हब। नमस्कार। अरे भाई की सुनू, आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू, जानकी अभियम सदखन अही सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू, जानकी अभियम सदखन अही सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू, सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।